आइ Bihar teachers history maker, Bihar teachers history makers जे छै, मेरा मोबाइल मेरी शिक्षा, एहि अन्तर्गत जे छै से अहाँ सबके एहि करोना कालमे जे छै से पूरा सम्पूर्ण बिहारके शिक्षक अपन अपन विषयके अहाँ सबके बीच जे छै से पढ़बैके प्रयास जे छै से कऽ रहल छै। एहि अन्तर्गत अहाँ सबके आइ नौमी वर्ग मैथिली जे भाषा छै, ओकर जे छै से हम पाठ आइ पढ़ा रहल छी, जकर अहाँ सबके जे छै से संक्षिप्त परिचय सबसँ पहिले जरूरी छै छात्रके, जे अहाँ जे छै पढ़ब, ओहिमे कोन कोन विषय किताब छै आ ओहि किताबमे जे छै से कोन कोन पाठ छै, कए गो गद्य भाग, कए गो पद्य भाग, एकर जानकारी भेनाइ जे छै से जरूरी छै। तऽ सबसँ पहिले अहाँ देख रहल छियै जे अहाँके नवमीमे 2 टा किताब पढ़ऽ पड़त। पहिल छै दूर्वाक्षत भाग 1, जे नवमीमे चलै छै, आओर दोसर किताब जे छै अहाँ सबके मिथिलाके धरोहर। देख रहलियै हँ, मिथिलाके धरोहर जे छै, दोसर किताब जे छै से पढ़ऽ पड़त। एहिमे अहाँके एहि किताब अन्तर्गत जाहिमे जकरा अहाँ गद्य पद्य संग्रह कहै छियै, एहिमे गद्य भागमे जे छै से अहाँके कुल, हँ, कुल 10टा पाठ जे छै से गद्य भागमे पढ़ऽ पड़त आओर 10टा जे छै से पद्य भागमे। देख रहलियै हँ, ओहिना मिथिलाके जे धरोहर, एहिमे अहाँ सबके जे छै से मिथिला चित्रकला, मिथिलाके शैक्षिक परम्परा, मिथिलाके लोकगीत, मैथिली लोकगाथा, मिथिलाके प्रमुख नदी, मिथिलाके पाबनि तिहार, मिथिलाके प्रमुख राजवंश, ई जे छै से मिथिलाके धरोहर अन्तर्गत जे छै से पढ़ऽ पड़त। बहुत नीक किताब आओर रोचक किताब छै। आब एहि पहिल पाठमे जे छै पद्य भागमे, आइ पद्य भाग जे छै से अहाँ सबके शुरू करी आओर पद्य भागके पहिल पाठ जे छै से अहाँके नटराज। नटराज जे छै से अछि जे लिखलनि हँ महाकवि यानि कवि कोकिल विद्यापति। तऽ कवि कोकिल विद्यापतिके सन्दर्भमे जे छै से परिचय पहिले जे छै से जाननाइ आवश्यक छै, कारण बोर्डमे अहाँके परिचयसँ सम्बन्धित जे छै से क्वेश्चन लगभग 15 अङ्कके जे छै से रहै छै। तऽ तैँ हर पाठके, चाहे ओ गद्य होइ या पद्य होइ, ओकर परिचयसँ सम्बन्धित जे छै से पढ़नाइ आवश्यक छै। तऽ अहाँके कवि कोकिल विद्यापतिके जन्म जे छनि से छनि 1350 लगभग अनुमानित छै आओर निधन छनि 1448। हिनकर गाम भेलनि बिस्फी, जे जिला मधुबनीमे पड़ै छै। देख रहलियै हँ। आओर वृत्ति ई राज पण्डित छलखिन। राजा जे छै से शिव सिंह, जे हिनकर संगतुरिया छलनि, हुनका समयमे जे छै से दरभंगा महाराजके ओहिठाम ई राज पण्डित रहथिन। हिनकर जे कृति, राजपण्डित रहथि, राजकाजके जे बात छलै ओ देखलाके बाद हिनकर जे छनि से कृति, जाहिमे ई तीन भाषामे लिखलखिन, संस्कृत आओर अवहट्ठ आ मैथिली। तऽ मुख्य रूपसँ संस्कृत जे लिखलखिन ताहिमे भू परिक्रमा छै, संस्कृतमे हिनकर विभाग सार छनि, दुर्गा भक्त तरङ्गिणी छनि, पुरुष परीक्षा छनि, लिखनावली छनि, गङ्गा वाक्यावली छनि, दान वाक्यावली लिखलखिन हेँ, वर्षकृत लिखलखिन हेँ संस्कृतमे, शैव सर्वस्वार लिखलखिन हेँ संस्कृतमे, आओर अनेको किताब ई संस्कृतमे लिखलखिन हेँ। आओर अवहट्ठ भाषा जाहिमे देसिल बहना सबजन मिठ्ठा तैँ तैसो रचिहो अवहट्ठा, अहाँसब जे छै से सुनने हेबै। तऽ अवहट्ठ भाषामे ई लिखलखिन हेँ कृतिलता आओर कृति पताका। कृतिलता आओर कृति पताकामे जे छै से राजा शिव सिंहके पिताके जे छै असलान जे छै से मारि दै छनि, आओर मारलाके बाद राजा शिव सिंह आओर अपन हुनकर जे भाइ छनि ई दुनू संकल्प लऽ लै छथिन आओर असलानके लेल जे छै से मारैके, ओहि सन्दर्भमे जे छै से कीर्तिलता आओर कीर्ति पताकाके अन्तर्गत जे छै से संस्कृतमे लिखने अवहट्ठमे लिखने छथिन। ओकर बाद जे छै से मैथिली ई प्रमुख जे छै ई जे जानल गेलखिन हेँ विद्यापति, प्रसिद्धि जे भेल प्राप्त भेलनि हेँ ओ हिनका मैथिली गीत यानि मैथिली पदावलीमे जे छै से हिनका प्रसिद्धि प्राप्त भेलनि हेँ, जाहिमे ई राधा कृष्ण आओर शिव पार्वतीके सन्दर्भमे बेसी लिखलखिन। श्रृंगार रस ई सबमे जे छै से राधा कृष्णके लिखलखिन हँ, शिव पार्वतीके जे छै से नचारी, आओर जे छै से शिव आओर पार्वतीके जे छै से अलगसँ ई लिखलखिन हँ। तऽ तेँ ई मैथिली जखन लिखलखिन पदावली गीत जे लिखलखिन ओहिमे बहुत प्रसिद्धि पेलखिन। अहाँ सब देखैत हेबै जे गाँव घरमे जिनका जे छै से सरियाके अक्षर तक जे छै से नहि पढ़ै छथिन लिखै छथिन, ओहो 10टा जे छै से विद्यापतिके गीत जे छै से गाबै छथिन। यानि कंठहि कंठ परायल बनिया, एक दोसराके कंठसँ जे छै से सीखिके आओर विद्यापतिके गीत जे छै से हमरा एहिठाम परम्पराके अन्तर्गत जे छै से एक पीढ़ी दोसर पीढ़ीके, दोसर पीढ़ी दोसर पीढ़ी जे छै से सिखैत सिखबै सिखबैत एलखिन हेँ। ई जे छै से पदावली अन्तर्गत हिनका प्रसिद्धि भेटलनि। नाटको लिखलखिन हेँ जे संस्कृत आओर मैथिलीके जे छै से संयुक्त छै। ओहि नाटकके जे छै से गोरक्ष विजय आओर मणिमञ्जरी ई जे छै से लिखलखिन। आब अहाँ परिचय जे छै से बुझि गेलियै। परिचय एहि दुआरे आवश्यक छै जे ई मध्यकाल कहबे केलहुँ हँ जे बहुत जे छै से बोर्डमे एतेक नवमीमे या जे छै दसमीमे या जे छै से अहाँके इण्टरमे जे छै से एकै मॉडलके जे छै से परिचयमे से 15 से 20 मार्क रहै छै आओर व्याकरणमे से रहै छै। तैँ परिचय जे छै से आवश्यक छै जाननाइ। आब अहाँ सब पाठ पढ़ब। नटराज शीर्षक छनि विद्यापति जे लिखलखिन हेँ नटराज। नटराज यानि नाचैमे जे पारंगत होइ, पारंगत नटुआ जकरा कहै छै। पारंगत नटुआ विद्यापति एहिठाम किनका कहलखिन हेँ? महादेवके। महादेव जे छथिन हुनकर एकटा नाम जे छनि से नटराज सेहो छनि। एहिमे शिव आओर पार्वतीके दुनू जे छै से जखन बैसै छथिन कोनो भी परामर्शमे तऽ निश्चित रूपसँ कोनो ने कोनो घटनाके जे आबऽवला घटना छै या कोनो निर्माण छै ओ जे छै से होइ छै। अहाँ देखैत हेबै कोनो भी कथाके जहन आरम्भ होइ छै तऽ शिव आओर पार्वतीके जे छनि से वार्तालापके सन्दर्भमे ओहि कथाके प्रारम्भ होइ छै आओर आगाँ जे छै से ओ कोनो ने कोनो निर्माण होइ छै या घटनाक्रम होइ छै। तऽ एहिठाम नटराजमे जे छै नृत्य कला यानि शिव जे छनि से नृत्य कलाके जे छै से प्रारम्भ ओहिठामसँ भेलै हँ जखन ओ नाचलखिन हँ। तऽ तैँ एहिमे एहि गीतमे जे छै से कहै विद्यापति लिखै छथिन जे आजु नाथ एक व्रत महासुख लागत हे, तोहें शिव धरु नटवेश की डमरू बजाबह। हे नाथ, आइ जे छै से एकटा महासुख, यानि जाहि व्रतके कएलासँ जे छै से बहुत सुखके प्राप्ति होइ छै, ओ व्रत जे छै से लागल।